विश्व के दूटा महाशक्ति राष्ट्र अमेरिका आ चीन बीच के व्यापार युद्ध के कारण विश्व भरि के बाजार में अखन उथल पुथल मचल छै। ओहू विश्व भरि के उथल पुथल के जे बात करबै, बाजार के उथल पुथल खास कऽ कऽ सोन के बाजार में सबसँ बेसी देखल जा रहल छै, जेकर प्रत्यक्ष असर नेपाल के सोन बाजार में सेहो देखल जा रहल छै। नेपाल में ओना जखन ई विश्व बाजार में जे उथल पुथल मचलै तऽ किछु दिन सोन के मोल घटलै, जाहिके बाद में लोक ई आकलन केलकै जे की सोन के मोल घटऽवला छै फेरसँ। मुदा ओहि आकलन के तोड़ैत सोन के मोल जे लगातार किछु दिन घटलै ओ फेर एकाएक रिकॉर्ड वृद्धि होबऽ लगलै। बीतल शुक्र दिन नेपाली बाजार में सोन के मोल एकहि दिन 3,900 रुपैआसँ वृद्धि भेलै, जाहिके बादमे सोनके मोल रिकॉर्ड कायम केलकै आ अखन सोनके मोल 1,85,000 पहुँच चुकल छै नेपाली बाजारमे। जखन अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप भंसार शुल्क संबंधी निर्णय लगेलखिन, अनलखिन विश्व भरिके देश सबके लेल, बहुतो देश सबके लेल, ओहिके बादमे ई बाजारमे अनिश्चितता बढ़लै। ओना अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ई भंसार संबंधी जे निर्णय केने छथिन, भंसार शुल्क संबंधी, ओ 90 दिनके लेल रोक लगौने छथिन चीन अतिरिक्त के देश सबमे। चीन पर तऽ ओ बरु एक कदम आगा बढ़ि कऽ 145% भंसार शुल्क लगाबऽके निर्णय कऽ चुकल छथिन, जे तत्काल लागुओ भऽ चुकल छै। इम्हर चीन सेहो जवाफी कार्रवाईके रूपमे 125% भंसार शुल्क अमेरिकी सामान पर आयात होइत काल लगतै सेहो कहि चुकल छै, जाहिके बादमे देखल जा रहल छै जे अमेरिका आ चीन बीचके ई व्यापार युद्ध लम्बा चलि सके सेहो कहल जा सकैए। ओना अन्य देश सबमे ई भंसार शुल्क नहि लगितो ई दूटा महाशक्ति राष्ट्र बीचके व्यापार युद्धके कारण विश्व भरिके बाजारमे अखन तहस नहस के अवस्था छै। विश्व भरिके बाजार उथल पुथल मचल छै, जेकर सबसँ बेसी प्रभाव सोन पर पड़ल छै। ओना सोन के परंपरागत दृष्टिसँ सबसँ स्थिर आ सबसँ सुरक्षित संपत्ति मानल जाइ छै, जाहि कारण लगानीकर्ता सब सेहो सोन में लगानी करऽसँ नहि हिचकिचाइ छथिन। अखन के समय में लगानीकर्ता सब सोन पर विशेष लगानी कऽ रहल छथिन। जाहिके बादमे ओना जे कहल जाय तऽ कतेको आम ग्राहकके जे बात करबै तऽ आम ग्राहकके मनमे ई प्रश्न उठि रहल छै जे सोन अखनके समयमे किननाइ सुरक्षित छै वा नहि छै। ओना नेपाल आ भारत सहितके जे हिन्दू धर्मावलम्बी सब रहऽवला देश सबके जे बात करबै तऽ एकर धार्मिक महत्व सेहो छै, विभिन्न अनुष्ठानमे प्रयोग होइ छै, विवाह, उपनयन, मूड़न आदि सबमे सेहो सोनके ओतबे महत्व छै। आ कतबो मोल बढ़तै तऽ नेपाल भारत सहितके जे हिन्दू सब बसोबास करऽवला स्थानमे सोनके आ नेपाल भारतके अन्य सम्प्रदायके लोक सबमे सेहो सोनके प्रयोग जे छै से बढ़िते रहबे करै छै, अनिवार्य मानल गेल छै। मुदा पछिला समयमे ई आम ग्राहकमे डर अवश्य छै जे सोन किनबाक चाही अखनके समयमे वा नहि। ओना जखन 2020 मे कोविडके लहर रहै आयल, ओहू समयमे विश्व बाजारमे गिरावट आयल रहै, अर्थतंत्रमे भारी गिरावट एलै, जाहिके बादमे लगानीकर्ता सब सोन कीनऽ पर बेसी जोर देलखिन आ सोनके मोलमे ओहू समयमे रिकॉर्ड वृद्धि भेल रहै। फेरसँ ओहने स्थितिके सृजना भेल छै, जाहिके बादमे लगानीकर्ता सब सोन कीनऽ पर विशेष ध्यान दऽ रहल छथिन आ ओ सब जे शेयर सहितके इक्विटी जे होइ छै ओहिमे लगानी करऽसँ अखन बचि रहल छथिन। ओना कहल जाय तऽ एहन समयमे विश्व भरिके केंद्रीय बैंक सब सेहो से इक्विटीमे लगानी करऽसँ बेसी सोनमे लगानी केनाइ उचित मानै छै आ सोनके स्टॉक करै छै बेसीसँ बेसी संख्यामे। तैँ एहन समयमे आम ग्राहकके, आम व्यक्तिके सोन किननाइ जोखिमपूर्ण रहल अर्थविद सबके कहब छै, किया तऽ सोन जखन बाजार सब सामान्य अवस्था में जँ घुरि जेतै, ओहिके बाद में एकर प्रत्यक्ष असर आम व्यक्ति पर पड़तै। तैं अखन के समय में सोन किननाइ असुरक्षित छै से कहि सकै छी।